आब बिहार सरकार खाली बिहारिये के नहि बल्कि दोसरो राज्य वाला सबके रोजगार देत। जी हाँ, हम हंसी नहीं कर रहल छी, किएक तऽ बिहार में बहार है आ रोजगार के भरमार है। आ बिहार में बिहारिये के नहीं बल्कि बल्कि दोसरो राज्य वाला के रोजगार दे ला तैयार है, किएक तऽ अपन सुशासन बाबू श्री नीतीश कुमार जी के हृदय महान आ उदार है। आ आब सुशासन बाबू के सुशासन से संपूर्ण बिहार के बेरोजगारी से मुक्त कऽ कऽ आ दोसरो राज्य के रोजगार दै के लेल अब तैयार है। अखनो तक अहाँ सबके लगैत हैत कि हम मजाक के बात कर रहल छी, तऽ हम अहाँ के बता दी कि हम कोनो मजाक के बात नहीं कह रहल छी, बल्कि ई बात हकीकत है। किएक तऽ बीतल 27 जून के नीतीश कुमार जी के सरकार अपना मंत्रिमंडल के बैठक में एकटा निर्णय लेने है, जे निर्णय के तहत शिक्षक भर्ती में आब नहीं कि बिहारे के बल्कि दोसरो राज्य के व्यक्ति शिक्षक बनि सकिए, जे कि पहले से एहि पर रोक छलै। पहले से एहन नियम छलै कि बिहार में शिक्षक होय के लेल बिहार के निवासी भेनाइ अनिवार्य। आब एहि नियम के नीतीश कुमार या उनकर मंत्रिमंडल से मिलकर हटा देने भेलै ने एकटा ई महान कार्य। आ करबो किया नहीं करो, जब मोदी जी जेना कि अपनो सब सुनैत हेबै कि हमहूँ सब जाइ छी कोटा पर गहूम चाउर लाबऽ, तऽ आब गहूम नहीं दे है, कम दे है आ चाउर बेसी कऽ दे है, तऽ सबके कहना में कि सब गहूम श्रीलंका भेज देलकै मोदी जी या आन आन देश के सेहो मदद कऽ दे है। तऽ जनता सब कहैत रहे कि अपना देश लए गहूमे नहीं है आ विदेश भेजे मोदी जी। आ मोदी जी के नहीं भेजते, मोदी जी के तऽ अंतर्राष्ट्रीय नेता बनऽ के, आ मोदी जी अंतर्राष्ट्रीय नेता बनिओ गेल। आब नीतीश कुमार जी सोचि रहल छथि कि मोदी जी अंतर्राष्ट्रीय नेता बनो, हम राष्ट्रीय नेता नहीं बनू। एनहर महागठबंधन भेबे के लिए पटना में अहाँ सब जनते छी, नीतीश कुमार जी के प्रधानमंत्री बनऽ के हुमा हुमी हेबे, तऽ एतेक उदार चरित्र देखाबही पड़तै, एतेक मन के द्वार तऽ खोलही पड़तै। ई संकीर्णता नहीं ठीक है कि बिहार में खाली बिहारीय शिक्षक हेतै, नहीं, ई बात ठीक नहीं। पूरा भारत के कोई आबि कऽ शिक्षक बनि जाओ। ओना बिहार के शिक्षा व्यवस्था के जे उच्च स्तर पर लऽ गेलै नीतीश कुमार, जे वर्ल्ड रिकॉर्ड कायम भऽ गेलै। बीबीसी के रिपोर्ट में सेहो एक दिन सुनने रहियै कि दुनिया में सबसे खस्ता हाल शिक्षा व्यवस्था के लिस्ट में बिहारो के नाम है, या उल्टा का गेल सर्वश्रेष्ठ शिक्षा व्यवस्था कहक चाही। बिहार के सर्वश्रेष्ठ शिक्षा व्यवस्था के एकटा जीता जागता उदाहरण तऽ अहाँके ई मिलत कि कोरोना काल में लगभग 1-1.5 साल तक स्कूल सब बंद रहलै, लेकिन स्कूल बंद होइतो विद्यार्थी सबके जे परीक्षा भेलै या टेस्ट भेलै तऽ ओहिमे कनिको मार्क आ कोनो नंबर कम नहि भेलै। आश्चर्य के बात है कि जब स्कूल बंद रहे तऽ नंबर में किया नहि कमी एलै, तऽ हेतै किया नहि, किएक तऽ विद्यार्थी जब स्कूल भरोसे पढ़े नहि रहल है तऽ स्कूल खोलो चाहे नहि खोलो। शिक्षा व्यवस्था के एतेक उत्तम प्रबंध है बिहार में कि सरकारी स्कूल के भरोसे विद्यार्थी अ आ नहीं लिख सकिए। लेकिन जे जना होए, बेसी राजनीति के बात हम नहीं करब, नहीं तो अहाँ सब तुरंत कहि देबै कि अहाँ फलना पार्टी के छी, चिलना पार्टी के छी। अहाँ कोनो पार्टी के छी, हमरा लागि रहल है कि अहाँ के मन जरूर प्रसन्न भेल हैत ई फैसला सुनि कऽ। अभी मजा आएगा ना भिड़ो। या बिहार में दोसर दोसर राज्य के व्यक्ति सब सेहो आबि कऽ नौकरी करत। कतेक उदार के बात भेलै, कतेक बढ़िया समाचार भेलै। अहाँ सबके मन तऽ जरूर प्रसन्न भेल हैत ई समाचार सुनि कऽ, लेकिन कते प्रसन्न भेल से कमेंट कऽ कऽ बतायब। हम आर के कुशवाहा एहि वीडियो के अते समाप्त कऽ रहल छी।